नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। कहवा में कनियो ओसो कर्ज नहीं जे दरभंगा एयरपोर्टक विकास राजनीतिक मकरजाल में ओझरा कर रहि गेल अछि। उड़ान योजनाक तहत पूरा देश में सबसँ सफल एयरपोर्ट हेबाक बावजूदो एहिठाम यात्रीक लेल सुविधाक घोर अभाव छै। एतऽ धरि कि एयरपोर्टक आधारभूत संरचनाक विकास सेहो एहिठाम अत्यंत मंद गतिसँ भऽ रहल छै। देवघर एयरपोर्ट के जतऽ मात्र 3 महीना में नाइट लैंडिंग के सुविधा भेट गेलैक, ओतहि दरभंगा एयरपोर्ट पर इस सुविधाक लेल 1 साल में 4 बेर तारीख बढ़ाओल जा चुकल अछि। एकर बावजूदो एखन धरि ई काज पूर्ण नहि भऽ सकल अछि। से ठंड आ कुहेस के अबिते एक बेर फेरसँ यात्री लोकनि के मोन में ई डर बैस गेल अछि जे कहीं फेर हुनक फ्लाइट कैंसिल नहि कऽ देल जाय। आ एहन में यात्री लोकनि के मोन में डर के पैसब स्वाभाविक छैक, कारण ठंड शुरू भऽ चुकल अछि, कुहेस सेहो लागऽ लागल छैक। एहन में दिनक इजोत में सेहो ठीक ढंगसँ रनवे के देख पायब पायलट के लेल मुश्किल भऽ जाइत छैक आ फ्लाइट लैंडिंग के समस्या उत्पन्न होइत छैक। जेनाकि दरभंगा एयरपोर्ट के रिकॉर्ड रहल अछि जे दिसंबर के पहिल सप्ताहेसँ दरभंगा एयरपोर्ट पर ठंड के मौसम में कुहेसक कारणे कम विजिबिलिटी वाला समस्या उत्पन्न होइत छैक आ फ्लाइटक लैंडिंग में दिक्कत होबऽ लगैत छै। से हवाई यात्रा करऽ वाला यात्री लोकनि के मोन में सतत ई डर बनल रहैत छैक जे जानि नहि कखन कोन फ्लाइट के कैंसिल कऽ देल जायत। खास कऽ ओहन यात्री लोकनि के बेसी समस्या होइत छैक जे दूरसँ यात्रा कऽ कऽ दरभंगा एयरपोर्ट पर फ्लाइट पकड़बाक लेल अबै छथि आ फ्लाइट कैंसिलक सूचना हुनका एयरपोर्ट पर देल जाइत अछि। जँ विश्वस्त सूत्र के मानी तऽ दरभंगा एयरपोर्ट पर पहिल फेज में रनवे पर 60 मीटर के दूरी पर लाइट लगाओल जा चुकल अछि। ओतहि दोसर फेज में 30 मीटर के दूरी पर लाइट लगेबाक काज चालू छै। हालांकि एहि संदर्भ में दरभंगा एयरपोर्ट दिससँ कोनो ऑफिशियल सूचना नहि जारी भेल अछि आ ने कोनो अधिकारी एहि पर किछु कहबाक लेल तैयार छथि। एहि सवाल पर सब गुम्मी लाधि लै छथि। आखिर ई काज कहिया धरि पूरा कऽ लेल जायत से एखनो एकटा बुझौअलसँ कम नहि अछि। अपने लोकनि सेहो नीकसँ जनै छी जे रनवे पर लैंडिंग के लेल लाइट के व्यवस्था नहि होबाक कारणे कुहेस में फ्लाइट के लैंडिंग में परेशानी होइत छै। एतऽ धरि कि एहि समस्याक कारणे कतेको बेर दरभंगा एयरपोर्टसँ फ्लाइट कैंसिल करऽ पड़ल अछि आ कतेको बेर यात्री लोकनि के पटना जाकऽ फ्लाइट पकड़ऽ पड़ल अछि। उम्मीद ई कयल जा रहल अछि जे अगिला साल मार्च धरि एहि काज के पूरा कऽ लेल जायत। कारण जे हो, मुदा ई तऽ तय छैक जे एहि बेर फेरसँ कुहेसक कारणे ठंडक मौसम में दरभंगा एयरपोर्ट ठप भऽ सकैया। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सभक चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरी।